बोनही महादेवके अछि। जंगलके बीच जे छै से एकटा देवस्थान छै। ओ देवस्थानमे मान्यता लोकके एहन छै जे एहिठमा लोक आबै छथि श्रद्धासँ, भक्तिसँ, बाबासँ किछु माँगै छथि। ओ बाबासँ जखन माँगलाके बाद ओ वरदान पूरा होइ छै, तकर बाद लोक जे छै से एहि जगह परमे बहुत रङ्गके चीज भेँट चढ़ाबै छथि। केओ गोटा बाउंड्री वॉल करै छथि, तऽ केओ गोटा अन्दर टाइल्स बिछाबै छथि, तऽ केओ गोटा प्लास्टर करै छथि, तऽ केओ गोटा जे छै से धर्मशाला तक दै छथिन। ई तमाम ओ कहानी दरभंगा जिलाके बेनीपुर प्रखंड अन्तर्गत जे धरौड़ा गाम छै, ओहि धरौड़ा गामके बोनही महादेवके अछि। एखन हमसब जखन पुजारी जी संग बातचीत करैत रही तऽ ओ कहलथि जे लगभग 200 वर्ष पहिने ई पीपरके गाछ जे छै से पीपरके गाछ तरमे जे ओहि समयमे गाय सबके चराबैके लेल लोक जाइ छलथि यऽ, ओ सब एकटा महादेवके एकटा शिवलिङ्गके देखलखिन। ओ जखन देखलखिन तकरा बाद हुनका उठाबैके कोशिश केलखिन, मुदा उठलखिन नहि। ओ अपने आप एहि पीपर गाछके जड़िमे एलखिन। गाछ नमहर होइत गेलै, ओ सिरसँ जे छै से ओ महादेव झपाइत गेलखिन। तथापि एखनो एहि जगह परमे लोकके आस्था, विश्वास, श्रद्धा एहन जे एहि जगह परमे आबै छथि, पूजा करै छथि आओर बाबासँ फेर पुनः वरदान माँगै छथि। आओर वरदान माँगलाके बाद जे किछु हुनका खुशी होइ छनि, इच्छा शक्ति होइ छनि, तदनुसार जे छै से ओहिठमा जे भी स्वेच्छासँ चढ़ाबै छथि, दान करै छथि आओर एहि मन्दिरक विकासमे अपन सहयोग करै छथि। आओर अहाँ सबके बाबाके दर्शन कराबी आओर बाबाके दर्शनके बाद पुजारी जी सङ्ग एहिठामके विशेष बातचीत करब जे एहिठामका की केना कहानी छै, की केना स्टोरी छै। चूँकि जतेक रङ्गके बात ततेक रङ्ग, जतेक रङ्गके मुँह ततेक रङ्गके बात हमरा सबके सुनबामे आबैए। विभिन्न लोक सब। नारायण गिरी। महाराज जी, एहिठमा हमसब सुनै छियै जे बहुत जमानामे पहिने विशाल जंगल रहै, शमशान भूमि सब रहै, आओर आइ एहिठमा लोक आबै छथि पूजा करैके लेल। की केना एहिठामका कहानी छै महादेवके? औंकरी महादेव अपने प्रकट भेल छथिन पीपरमे। आ अपने प्रकट भेल छथिन तऽ हिनकर जब विकास के लिए तऽ पूजनीय बेसी बढ़ि गेलै, बुझल ने? नहि तऽ ई कतेक दिन के पहिने के बात लगभग हेतै? पहिले का 200 वर्ष ई पीपर के गाछ छै। पीपर गाछ कते जे सुखा गेलै आ कते जनमि गेलै आ सबटा बूढ़ भेलै। मतलब इएह ओ पीपर के गाछ छियै जे कतेक बेर सुखाइत गेलै आ फेर से नया जनमैत देखै गेलै। जे सड़ि सड़ि गेलै, 200 वर्ष से कम नहि छै। तऽ फेर ई मानि लिअ गामके लोक सबके केना पता चलनि जे एहिठमा एकटा महादेव छथिन? अरे जखन एहिठाम जंगल छलै, भट्ठा छलै, माल जाल चरबै देखलखिन भोला बाबाके, लोक लगलखिन जे कए आदमी उठाइयो के ओ चलि एलखिन अपना जड़िमे। मतलब ओहि समयमे जे चरवाहा सब लोक सब आबै छलखिन गाय महींस के चरबै के लेल, तऽ ओ सब देखलखिन महादेव के। आ तकर बाद ओ जे ओ सब जे महादेव के उठा के गाछ तर मे रखलखिन। रखलखिन, अपने ओ स्वयं बैठ गेलखिन। ओ अपने बैठ गेलखिन, हुनका कोइ रखलकनि आ स्थापित केने छथिन, ओ स्वयं अपने आबि गेल छथिन। चाहब जे कनि आगू आबी। एहिठमा हमसब 2-3 गो मूर्ति सेहो देखै छी, ओहि मूर्तिके बारेमे। मूर्ति तऽ स्थापना हम केलियनि। नहि, बाहरमे जे छै से हमसब ओहि जगह पर मे देखै छियै जे 3 गो मूर्ति छै। ओ 3 गो मूर्तिमे किनकर मूर्ति? जे कोनो मुनि महात्माके छनि जे कि ओहि अवधमे ओहि टाइममे फेक देलखिन। कनि आगू चलै छी। बुझल ने? फेक देलखिन तऽ से ई पोखरि कोराइमे निकललै। पोखरिके कोराइके समयमे से निकललै तऽ ओ एहिठाम राखल गेलै। कोन पोखरिमे निकलल छै? एहिठाम बस्ती पर पोखरि छलै, ओहि पोखरिमे ई हिनका ओहि समयमे फेक देलकनि कोइ, तऽ कोराइ भेलै तऽ ओ जगह पर निकललै। अच्छा, उड़ाहीकरण भेलै ताहिमे जे छै से निकललखिन। हँ, ओ महात्मा छथिन वएह। बुझलियै? मतलब ई एखन तक ई पहचान नहि भेलै जे ई मूर्ति कतऽ के छियै आओर किनकर छियनि, से एखन तक नहि। पोखरिमे माटि कोराइमे निकललनि हिनका, एहिठाम राखि देल गेलै एहि जगह पर। लोक जे गोटा एहिठमा आबै छथि, किछु मोनसँ मांगै छथिन तऽ ओ पूरा होइ छै? खूब पूरा होइ छै। ओही परमे तऽ ई छड़ देवाली मांगे चांगके छियै। ई धर अथी जतेक छै जे काज एहिमे किछु किछु भेलै हन, सब मांगे चांगके। मतलब ई जे केओ गोटा अपन कबुला करै छथि, तऽ कबुला जहन पूरा होइ छै तऽ केओ बाउंड्री, तऽ केओ प्लास्टर, केओ ई सब चीज जे छै से लोक सब करै छै। इएह सब होइ छै। नरक निवारण चतुर्दशी छै आइ, तऽ बहुत दूर दूर से एहिठमा लोक सब सेहो आबै छथिन पूजा करबाक लेल। बहुत दूर से पूजा करै लए आबै छथिन। ओहि दुआरे मोस्ताजी सर सफाइ फल सब किछु व्यवस्थामे रखै छी। बहुत बहुत धन्यवाद, समय देलहुँ एतै ताहिके लेल अहाँके। बाँकी ई मन्दिरके परिसर छियै जाहिठमा एहिठामके माननीय विधायक श्री विनय चौधरीके शालाके लेल 2टा कमरा सेहो देल गेल छै। आओर ई सुन्दर शान्त एकदम कहै छै ने जे ओ बोनक बीचमे जे छै से सुन्दर ई महादेवके स्थान छनि, जाहि जगह पर मे हजारोके लोकसभ जे छै से आबिकऽ एहि जगह पर पूजा करै छथि, बाबासँ मन्नत मांगै छथि। तऽ ई छोट छिन कहानी एहिठामक अहाँ सबके केहन लागल, चाहब सब गोटे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। आओर एकटा छोट छिन निवेदन अहूँ सब गोटेसँ करब जे जे गोटे चैनल पर मे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, जे फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ पेजके फॉलो कऽ लिअ। एहिके संग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द, हर हर महादेव।